खोल खोलियो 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 या खोल दियो या खोल दियो। देख लेलियै जब ऊपर नीक है तऽ नीचो नीके होतै। हाँ जब बुझ गेलही कि नीचा ऊपर सब एके रंग रहै छै तऽ तोरा खोल के देखना। हाँ कते दूर आब जाय पड़तै? अरे झटक के चल ना, कहीं के दूर छै। आय लड़की के घर वो देखने छा के भूल गेल छ? तऽ ओहिना लऽ जाइ छौ बाबू। इएह रास्ता छै, चल ना। आय लड़की देखे सुने में नीक है कि नहीं? हे भगवान, हमरा पसंद पड़तै एकरा कोनो भरोसे नहीं होइ छै। तोरा पर नहीं भरोसा है। बात एगो के केलहा भैया के ना भौजी के उठा देलहा। जल्दी सिंसर जाओ ना। आप लोग तो लेट कर दिया हमको। जल्दी करू जल्दी, उधर हम पूरा कुटुंब सब तैयारी पहुंचावे करके वाला आए हैं। आप लोग कुछ नहीं इधर किए। केने छलखिन जे पहुंचे वाला हम। बुझलियै? हाँ नमस्कार। हाँ हाँ हाँ, पहुंच गेलखिन। आओ बैस जाओ अपने। ओ बैसू। अपने सब बैसू। वाह पानी आ, अथी नाश्ता के व्यवस्था करो फटाफट। नहीं नहीं और सब तैयारी कथी हेतै नाश्ता तास्ता रह दियौ ना। अच्छा और सब कुशल पूरा परिवार? एकदम सब परिवार। रास्ता पेड़ा में कोई दिक्कत? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं, कोनो दिक्कत नहीं। आनंद में रहले ने रास्ता कटले एकदम ने? एकदम आनंद में रहले। उत्साह तऽ पहिने से छलैया, ताहि पर रास्ता बुझेबे नहीं केलै जे दूर छै कि नजदीक आ छै। लगनो छै करकरायल समझी बुझलो? हाँ, हाँ, हाँ। बड़ी लगन जबरदस्त है के। हाँ। आइए के दिन नीक छला। हाँ नाश्ता सब करियो अपने से। नाश्ता करू, पानी पीबू। अहाँ के भेलियै? एहि सबके की जरूरी? आँय अहाँ के भेलियै? या हमही ने भेलियै, आ लड़का के जड़ि हमही छियै, पिताजी। पिताजी भेलखिन। हाँ, ई हमर हमर बेटा। हाँ उ के छथिन? ई हिनकर भौजी भेलखिन, हमर पुतोह। अच्छा हाँ लिअ पानी उनी पीऊ। शरमाइ छियै कैले? अपने घर भेलै। नहीं नहीं सर मैं एते दूर से कम से कम जल उल पीऊ, नाश्ता नाम नाम करू। पूछ लेलियै? हाँ हाँ पुछलियनि, पुछियौ ने। अहाँ सब दुनू आदमी छियै तऽ हम पूछू? तऽ पुछियौ ने। पूछू, अहाँके इच्छा है पूछू, हम पूछू। हाँ जे पूछबाक छै पूछू ने, कोनो दिक्कत नहीं छै। की नाम भेल? मंगला कुमार। मंगला कुमार। पापा जी के? घंटी लाल। दादाजी के? बंसी लाल। बंसी लाल। घर के नाम बतबियो तो कहाँ जाए? घर भेलै मुर्तुजापुर। और पोस्ट? पैठान कबै। जिला? जिला मधुबनी। अच्छा तो ठीक है। और एजुकेशन जेना पढ़ाई लिखाई कते केने छियै? बी कॉम केने छियै। कोनो जॉब की अभी पढ़ाइए कर रहल छी? बैंक में छियै, ग्रामीण बैंक में मैनेजर छियै। अच्छा हाँ हाँ ग्रामीण बैंक के। कोई चीज के दिक्कत से नहीं तऽ कहने नहीं छला ओ, हैं? हर चीज से कहने छलखिन लेकिन तैयो पूछनाइ कनि एकदम नहीं नहीं मुँह नहीं, से बने के लिए पूछ लेलिए से। हाँ तऽ लड़का तऽ पसन्द अछि। हमरा तऽ पसंद। हाँ से देख लियौ नीक जकाँ। हाँ की और देखब? किछु पूछ पाछ करऽ के तऽ से सब कऽ लियौ, कोनो दिक्कत नहीं छै। लड़का काटे वाला नहीं है। नहीं ना। लड़का तऽ कनी लड़की के मंगा देतियै। हाँ लड़की के और आब किछु हमरा तऽ सबके सबटा लड़की भइए मंगा गेल दिअ, छै। फेर कनि दूर आ जाओ जेबाक लड़की छै ना। बजने जाओ। हाँ समझी, आ जब रिश्ते जोड़बे तऽ दूर आ नजदीक की? देखियौ। आइ रहिए जेबे, अरे ओहो- आइ माछे भात हेतै। ओहू ठाम आनन्दित छै सब। हाँ कि कते जल्दी फाइनल कऽ कऽ आयब, बुझलियै ना। लगनो ते तऽ हे ने करकरायल बुझलियै? हाँ। तऽ टाइम देखे पड़तै जे ओहि समय आइ जे फाइनल भऽ जेतै ना हाँ। तऽ ओहू ठाम पूरा गाँव के भोज देने छियै, बुझलियै ना। तैयारी चलि रहल छै। आ बड़ी धूमधाम से करबै शादी, एकदम। बुझलियै बचिया? उठि जइयौ ना। देखियौ इएह लड़की छथिन। देखे सुने में तऽ सुंदर छथिन। हाँ आ वाह। गुणोमे कोनो गुणमे अपगुण नहि छै हिनका पासमे, सब गुण देवर जी टूटि कऽ के और भरल छै। देवरानी के दोनों के जोड़ी मस्त छै। हेतै ना भगवान के देख लियो सामने में या जे सब पूछे के या। हाँ पूछि लियौ। कोई दिक्कत नहीं छै, पूछ सकै छी। की तोरा कोई दिक्कत? कोनो दिक्कत? कोई दिक्कत नहीं, पूछताछ तो कर ना पहिले। अच्छा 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 अच्छा। आ, की नाम भेलै? लाली कुमारी। लाली कुमारी। बाबूजी के नाम? कछुआ सिंह। कछुआ सिंह। बाप रे, नाम समझी हंसी लागि गेल किया? नहीं नहीं, कछुआ नाम नाम कने यूनिक। यूनिक है। हाँ खानदानीये नाम लागल छै। अच्छा, एके अच्छा। रंग जोड़ल। आ बाबा के नाम? गहुमन सिंह। बाबू भाभी के पूछे ना, तू तो सब कुछ कुछ नहीं छला ना। अच्छा अच्छा कोई बात नहीं, पूछ रहे। नहीं नहीं, अहूँ पूछ सकै छी। अच्छा, अब पूछू। आब ओहे पूछ। कनि अब पूछियौ। ना गाँव पूछथिन बाबू, ये पूछ लेथिन। नहीं नहीं नहीं, आब आप पूछियौ ना। हाँ दादाजी के नाम? कहली तऽ ओ हाँ भूल गेली हम। आ कोन मने घर कतऽ भेल? घर भेलै पुपरी। पोस्ट? बाजपट्टी। थाना? सिवाईपट्टी। जिला? मधुबनी। कते पढ़ल लिखल छी? मैट्रिक पास। आगे पढ़े के इरादा ये कि नहीं? पढ़ाई खत्म कर देली कि जारी छी? ना, अखन 2 साल भेलै खत्म। आगा किया नहि पढ़ेलियै? आगा पढ़ैतियै जे अपना गाँवमे जे छै ने, हँ, कॉलेज नहि छै। दूर पड़ि जाइ। दूर पड़ि जाइ, तऽ ओहि मैट्रिके कोइ करा। बात अच्छा, नहि, कोनो बात नहि, नहि। कोनो बात नहि। पढ़ा लेथिन। हम आर तऽ जाके पढ़ि लै छियै। ठीक ठीक छै, ठीक छै। अच्छा, ठीक छै, ठीक छै। हँ, बौआ। आगा घर पर अपना जेथिन तऽ घरमे हँ, हँ, पढ़ाइ हँ। लिखाइ भइए जेतै। अच्छा, एगो बात आओर हमरा पूछैके यऽ। तऽ पुछियौ ने जे पुछबाक यऽ। ई कहू जे लड़कीके सुबह कते बजे उठैके चाही? 4 बजे। 4 एहि बजे सबमे उठि जाइ नहि छियै? कोनो कमी छै, बुझलियै? 4 बजे बाबूजी। उठि के सब काम काज कऽ के तैयारी केने रहै वैल्यू छै। भऽ गेलै हिनका नजरमे तऽ समझ समझी। जेथिन जे हँ। सम्हारि लेतै। अरे, 5:30 बजे जे है ने, हँ। चाय बना के रेडी कऽ देब। वाह वाह! देखियौ, बुझलियै? हम- सुतले रहबै हम बिस्तरा पर, ज्यादा चाय नहि पहुँच जायत। पूछै छियै, अच्छा, अच्छा। एहि दुआरे हम कनि मनि देखियौ, पुछलियै, ओहिसँ अंदाज लगा खाना लेलियै जे पीना लड़की हम नहि कहाँ तक बनबै जाय छियै, बला। हमरा कोनो घरके टेंशन नहि यऽ। चलू, सबटा चलू, किचन ठीक तिचन ठीक छै। सब ठीक छै। सम्हारै अच्छा छियै। बौआ, बुझलियै? तोरा पसन्द छौ ने? अब डेट तेट फाइनल कऽ दियै ने, ओके कऽ दियै ने। लड़की हमरा पसंद है। हँ। लेकिन लड़की से हम कुछ गप करे ला चाहै छियै साइड पे जाके अकेले में। आब साइडमे कोना अहाँ गप करब? कोनो बात एहन होए दिल के बात अहाँ सबके कहि दू। है, तोरा हमरा दिल में कुछ बात है, ओकरा से बाप रे पूछबै। बाप, एकरा तऽ आखिर पूरा ओकरा दिलमे मैनेजर की वाला है? दिमाग भऽ गेल छै। आँय, आब ई लोन तोन वाला जेना पास तोरा सब करै छै, ताहि ढंग से पूछपाछ करतै। बाबूजी। शादी बियाह बार बार नहीं होइले, बुझला ने? की खुसुर फुसुर कऽ रहल जिंदगी छी भर अपने रखबै सब? ने। आ, की नहि कोनो नहि, बात अहाँ सबके आ, हमर आपसमे? बच्चाके कहब छै कि जे कने हम एकान्तमे किछु बात करबै लड़की संगे। होइ छै, हँ, आ जिंदगी एकरा दुनूके बितबऽके छै। ई तऽ छेबे करै। हँ। ओहि लए हमरा तऽ अच्छा लगै है, कोइ दिक्कत नहि छै। आइ काल्हि दौड़ भऽ गेलै हन, सब लड़का लड़की आपस में बात करै एक छै। दूसरे ओहिसँ के बात- गार्जियनो सब फ्री भेल, लड़का लड़की अपने में देख अपना सुन के बात। पसन्द। हँ हँ, जे बादमे एक दोसर पर जे है से ब्लेम नहि करै। नहि करै। आ, कोइ दिक्कत कोनो नहि। बात नहि, कोनो बात बात जा कर बौआ। सकै छी। हँ, जा, कनि जल्दिए करिह। हँ। जाउ, जे पूछता, जे सवाल करथिन से जवाब देबै। बैठे जाउ जाउ अहूँ सब। सब कुछ तऽ किया फाइनले गेलियै? छै। अगिला लगनमे, अगिला लगनमे तारीख पड़ि जेतै। कनिया, तब बियाह। कथी पूछते नहि पूछते, हमरा तऽ दिल धक धक करैया। सुनथिन बाबू, आइ काल्हि के लड़का लड़की के ना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड रहै छै, ओ सबके मैटर में किछु पूछतै। अच्छा अच्छा अच्छा। नाम की भेल अपने के? लाली कुमारी। लाली कुमारी। ओ, जेहने नाम है तेहने अहाँ लालो छी। कली कनि हाथ ऊपर करू ने। हाँ, ऊपर करू, कनि पीछे घूम जाओ। मच्छर छल, देखियौ, कनि बुरा नहि मानब, कनि पैर देखाउ ने, दोसर का पैर। कनि ढोरी देखाउ ने। देखियौ, ई सब की कहै छी? हाथ पैर तऽ कतौ कतौ सुनने छलियै, लेकिन ढोरी देख, ठीक। ढोरी देखाउ ने। कतेक रहै कि ढोरी अंदर रहै है, कतेक के बाहर रहल। ठीक भैया, अरे कभी ना रे। क्या होने करे लगलिए? देखिए। क्या हुआ? तुमको पता था, ये लड़का को देखने ही से लगा कि कुछ हुआ। क्या? की भेल? की भेल? कथी भेल? क्या? क्या हुआ? क्या? देखने लगा, तकरा बाद कहलक नाभि देखावला, ढोरी जे ने देखलिए ते ने बिटुआ काट लेलक। हे, नहीं, आप यही संस्कार दिए हैं इसमें। ए, सुनू ने। सुनू, सुनू। अरे, संस्कार के कथी बात छै? एना थोड़े केने हेतै। आप सब बजा के भेजब। लड़का के सकले से कहै छै कि एना के। इएह सब हैं? अहाँ तऽ हटिए जाओ। लुका यहाँ पर। अहाँ बुझू, अहाँ पर हाथ उठबै तऽ हमरा शर्म हो जाए, शर्म हुआ। अरे, ई मैनेजर है। गलती भऽ गेलै। मैनेजर छै यौ। सरकार, गलती भऽ गेलै। बाप रे बाप। मैनेजर कुर्सी केहन छी? बुझलियै? बाप रे बाप। गाँव घर में नहाइते करैत हैत। भागू, जाओ, भागो। चल, गलती भऽ गेलै सरकार। गलती गलती भऽ गेल, इएह अरे, संस्कार छै अहाँ। चपरासी तपरासी हेतै बैंक। बाप रे बाप। बता। कहलकै मैनेजर छी, मैनेजर के इएह संस्कार हेतै? अहाँके कहने रही जे कनि बढ़िआँ लड़का के देखबै, संस्कार। यौ, ककरो चीर के नहि ने देखबै हम अंदर मे चुनर के उठा जे ई की छै नहि छै। हेबे करे चोरी। चलू, गृहस्थे घर में कऽ देबै।